हाँ तऽ पंचायती शुरू कयल जाय। के रखलू पंचायती? हम रखलहुँ हन अजय कुमार। ओ अहाँ रखलिए? हाँ। चलू की बात है कन? की बात छै, सामने में देखे रहल छियै तैयो बता दऽ रहल छौ की बात छै से। हाँ हाँ बतेबै। नहि तऽ हम तऽ अकेले एकरा लिए काफी छियै। देखियौ देखियौ, बतैयौ बतेबै ने। तब ने बुझबै हमहूँ सब। ई हमर बहिन भेल। हाँ हाँ हाँ। ठीक छै। आ ई जे मर्दावा बानर यऽ एकर लुट्ठा। हाँ। एकर बियाह भेल छै, उ ललकी साड़ी वाली जे यऽ एकर बहू छै, बुझि गेलियै? हाँ, हाँ, हाँ। आ तब ई मर्दावा बियाह भेला के बावजूदो हमरा बहिन के साथ गलत केलक हन। गलत केलकै? हम बतैयौ। गलत केली हँ? आ अहाँके बहिन ए, गलत नहि चुप केलक हँ? चुप, अब ये तो हम अजय देह हाथ बाबू। फोड़ देबो, सीधा फोड़ देबो अभी हम। अजय बाबू। ते दुआरे हम पंचायती बैठलियो जे सब मालदा गाछी में यहाँ के बहिन फोन कऽ के हमरा बजेने। ए, फोन ककू बजेने हो? शरम भऽ गेलै। शांत रह। काट के फेंक देबो तोरा, ज्यादा होल झोल बात बाजले हन। केहन भरी तोरा बजै छै, अजय लाज बाबू, शरम नहि भेलौ? अहाँ सब शांत रहियौ। हम तऽ शान्ते छियै, ते दुआरे तऽ पंचायती बैठेलहुँ हन, नहि तऽ एकरा तऽ हम एकरा एहन एहन कतेक मसैल दै छियै। ई बात नहि बाजल जाइ है पंचायती में, बुझलियै? अरे तऽ हम नहि पंच बाजि के बैसा के अहाँ ई बात बाजि रहल छी। अरे तऽ एकरा समझाबू ने। समझाबिते छियै अखन, रुकि जाउ। की अहाँके तो हाथ रहे तऽ की अहाँ एनाहिते बैठल रहतियै रे? अरे उएह दुआरे नहि, नहि एलियै। अहाँ एनाहिते बैठल रहतियै? अरे निर्णय करबै ने यौ। हाँ तऽ निर्णय करू ने। पंच कथी लए बैसलियै अहाँ? हाँ तऽ निर्णय करू ने। आ ज्यादा अथी देखबै तऽ हम ककरो नहि मानै छियै, सीधा हिला के राखि दे पूरा। कोनो नहीं, पंच जे बैठलियै फैसले करे दुआरे। हाँ तऽ ने भाई फैसला करू। फैसला हेतै, जाज नाजायज फैसला हेतै ने। साला गलत करेगा ये, किसी के बहन बेटी के साथ अच्छा, गलत अच्छा, करेगा अहाँ पंच एहिमे बियाह गारि होने के पढ़ै छियै। बावजूद भी। पंच के अहाँ गारि पढ़ै छियै उतना ने? सुंदर बहू है, देखिए बहू के। नहि, नहि, आ तब साला ई अहाँ देखिए। बहुत गलत कर रहल छियै अखन की अजय भऽ बाबू। गेल रहौ तोरा? आइ कोन मती मारि अहाँ रहौ छौरी? तुरंत रहो, फैसला ध्यान सीधा भऽ गेलै। करू। अहाँ ओकरा नहि गारि दै छियै, अहाँ पंच के गारि दे रहल फैसला छियै। ऑन द स्पॉट, 10 मिनट के अंदर होय के चाही फैसला। अच्छा, हो अच्छा, जेतै। चुप रहबै हेतै। तब ने। हाँ तऽ फैसला हेतै। करू। तऽ चुप मौसम रहियौ, भाई चुप तऽ रह। गलत तऽ केलकै, जे बात है गलत केलकै। गलत तऽ बहुत केलकै हँ। हाँ हाँ। बहुत गलत केलकै एक हँ। पक्ष से तऽ सुनि लेलियै। सुन लेलियै। अब दूसरा पक्ष से सुनल जाय की? हाँ, दूसरा पक्ष से सुनियो। ये सरकार गलती हाँ। की केलिए हम? खाली प्यारे न केलिए आय, आ प्यार तऽ दुनिया जान के लोग सब कर रही है। हे, तऽ प्यार कुकुरा। खाना कोनो गलत बात है? हे पतितहा, तोरा एको रति लाश लिहाज नहि भेलौ? हैं, जब तोरा बियाह भेल छलौ तब एहि लड़की के साथे तू एहन काम किया केलही? कोन काम? कोन काम हम केलिए आय? देखियो यौ, देखियो मौसो भाई। देखियो, देखियो, देख रहल छियै। कली से। एना बात है ई। हैं? पंच के सामने में तू झूठ बाजबे? तोर गलती है। हाँ। ना बीवी छै बे, बता दियौ बे। ना केलही। हाँ। सीधा। मारू ने। लड़की के साथ। दू थोपी दियौ ने ओकरा। नहीं मारे जइयो। नहीं किया मारे जइयो ये, नहीं किया मारे जइयो, अपना घर में बहन बेटी नहीं है? हैं? तोरा की करबै? पता है की घरवा? करबै? फुटा नहीं मारे कथी बा? जइयो। केहन भऽ गेलै? कथी के हमरा कमी केलियै हमे कर फुटा के? आ अरे सरपंच तू एना के कथी लगल करियै? एहन काम केलही रे? हैं, ई बता दे, लड़की के जिंदगी तू बर्बाद कऽ देलही। बता दे पूछियो, एकरा जो अहीं के सब साथ पूछियो, विवाह सही बात, हेतै। हाँ। हैं, ई तोर गलती भेलौ ने। कांच तोर कुमार पत्नी लड़की के छेबै साथ छेबै एहन तऽ। बात केलिए? हैं? आ जे कि बियाह भेल छै, हैं, ई एकर भाई देख रहल अच्छा छियै। अच्छा बौआ, शांत रह, होते अकरो निर्णय। गलती हते हम देख रहल छियो, बस अब एहि लड़की के साथ सब की निर्णय कैल जाय? हैं, कांच कुमार लड़की के अहाँ मुंह देखाबै बतैयो तऽ कतौ बियाह हो शादी एकर भऽ सकै छै? हैं, जुम्मे जुम्मे कहाँ तक बात फैल जाइ छै। उहे ना। हैं, ई बिहार लड़की छै या अथी छै? की करबी बजही ना, की साला करबी? एकरे खानदान जकाँ कथी खिया अथी देल छै। रहो? कथी कह देल रहो से चल गेली? कुत्ता जकाँ हुलकी गेले। कथी के कमी करने रहे तू? दूगो बाल बताई बच्चा के तऽ- मुंह नहीं देखले। आई जे तोरा ओहे करबो जे तो तोहर बेचारी बेटी कम के कियो सुंदर तऽ है। एकर जिंदगी बर्बाद इहे हेतै ना। कि नहि लड़की होतै? के जिंदगी बर्बाद केलही। बाज नहि तऽ एते काटि के फेंक देबो सीधा। देखो तऽ अकरा से सुंदर तऽ ओकर कनिया है अपने। हाँ, बहुत आ सुंदर है। तब तू ओकरा छोड़ के तू ओ दोसर लड़की के बर्बाद जिंदगी केली? हैं? ये तो हम बजा के कहाँ कुछ ओकरा केलिए। आँय? इज्जत के साथ तू खलवाड़ केने जरना छी। तोड़ तोड़ के दै छलियै, ई अपना छिट्टा में रखै छलै, आ इएह बीच में जे प्यार मोहब्बत भऽ गेलै, बेचारी रोज अबै छलै, रोज मुलाकात होइ छलै। आँय, तोरा अपना सोचे के चाही ना। हैं? आ दुनू आदमी गाछी में बैठ के बतिया लेलियै तऽ कोन गलती भऽ गेलै? आँय, रे कोन गलती केली हन? हाँ? ए, ए, ए। अच्छा बाबू। एकर एकर प्यार मोहब्बत के एते नाव आगे चलऽ लगलै जेकरा पेट में एकर बच्चा छै। देख लियो। आ बुझि गेलियै, आ ई साला शादीशुदा भऽ के तब ई कांड करैया, प्यार करैया, प्यार खेलवाड़ छै यौ। हैं? तो लड़की के जिंदगी साफे बर्बाद। बतैयो तऽ केना एकर शादी बियाह हेतै? हैं? के करतै एकरा शादी बियाह? सही बात, सही बात। हैं? आ तखन से अहाँ रथी कर रहल छी आ बात कहुआ बनेने छी। मतलब मर खेपने जाबे ला हमरा रे मस्त मारते रहते ऐसे बनिया। लड़की के जिंदगी बर्बाद। कौन शादी बियाह करेगा इससे? कौन जवाब दीजिएगा? है जवाब आप लोग के पास? की कली रे, की कली है जाए, की कली रे, की कली यह काम कली है? पूछ लियो नेता कोनो सीना लड़की के का साथ हमर एहन तोड़ नहीं बात बचबै लेतै। अच्छा बैठो सरपंच बाबू, गलती बैठो। भऽ गेलै हमरे। गलती हो की गेल, भ गेल रे? गलती हो गेल रे, गलती। अहाँके बहिन फुर्सत बरती, अहाँके बहिन कते रहै ना। हम शांत छियै, कहियो फैसला होतै। हम शांत छियै, देख रहल छियै ओते दुआर तऽ अहाँ आरके बजा देलहुँ। फैसला होइ छै। नहि तऽ एकरा तऽ हम चुट्टी जकाँ मसैल देबै सीधा। अच्छा। अब की कयल जाय? अहाँके लाज शरम नहि भेल अब जे की हमरे कयल सामने जाय? अहाँके ए, अहाँ की हे, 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 हे। अहाँ की अच्छा, नहि, उ की दम कहै छथिन? अरे ओ ओकरो उचित बात हमर होता। भाई गलती कैले तै हम सुन रहल छी। घर वाला भाई समझैया। हाथ उठाबे टाइम नहीं लगत। नहीं नहीं नहीं, भाई समझैया। भाई वाला ठीक है, बनै गलती छियै। कैले तै चुपचाप छी हम। भाई समझैया। समाज के पैसा का अहाँ नहीं, अहाँ करू। आपस में झगड़ा कर दै छी। अरे आपस में झगड़ा अगर करे के रहते तऽ एकरा तऽ हम कहबे केलहुँ मसल देबै, दाया बाया खेल छै, चुटकी बजेबै मसला जेतै। मसला जेतै। मगर देखलिए भाई, भाई छै प्रतिष्ठित आदमी, कनियो ठीक ठाक छै, ताहि दुआरे जे छै हम कहलियै नहि सरपंच आरके बजा कऽ फैसला करवा दियै। ओहिके बाद अगर फैसला नहि हेतै तब तऽ हम अकेले काफी छियै ने। रे कुपतना रहा। अच्छा सब फैसला भऽ जेतै। एहने काम करल जाय रे। हैं, अब एहि लड़की के साथे तू बियाह कऽ सकै छी? पुछियो। करबिही? पुछियो। आ जँ तोरा बियाह करा दियौ ओहि लड़की से तऽ ओहि कनिया के की हाल हेतै? से तहिया नहि सोचलकै रहे बियाह कऽ के जकरो अन्ने हेतै ने, ओहो तऽ ककरो बेटिए बनि केहन जेतै बात ने। कहै छथिन, बियाह केना करा देथिन? कोनो दोसरा उपाय करथिन ना, कोनो रास्ता तऽ निकलबे करतै। दोसर कोन उपाय हेतै? नहि। जब अहाँके ई मोह धऽ के रहैया तऽ एहि लड़की के जिंदगी बर्बाद भऽ जेतै, आ जब एहि लड़की के जिंदगी बर्बाद नहि होय देतै तऽ हम तब अहाँके खानदान जिंदगी बर्बाद। खानदान बर्बाद करि देबै तब कोइ नहि रहतै, ई तीनू मे ककरो नहि छोड़बै। अच्छा बौआ, शांत रह, शांत बुझि रह। गेलियै ने? अहाँ शांत रहू। हम शांत छियै। यौ, फैसला करियौ की कहू बढ़िआँ ने? से, आ नहि तऽ हम तऽ जानिते छियै ने। चुपू ना, अहोके बहिन के गलती रहल होइत। कोइ अहाँ घर वाला तऽ सम्हरबे नहि हमर तऽ करैया। घर वाला नहीं है सम्हरल, लेकिन या- अहाँ के बहिन कहाँ सम्हरल? यस, ई आँय, याद अहाँ के या। बहिन कहाँ नहीं सम्हरल? नहीं, यस, लेकिन याद अजय या। बाबू, अहाँ एकेटा के हम बहिन एगो कहाँ और बात सम्हरल? कहब। हाँ। एके गो गप कहब हम अहाँके। हाँ। अहाँके बहिन छल तऽ अहाँ किया नहि सम्हारि कऽ से कहियो ना कनी। सम्हरले रहे, कथी नहीं सम्हरल रहे? अहाँ ताकूत करे के चाही ना। कथी ताकूत नहीं की करे? मौसम भाई झूठ का छै? ए, की ताकूत नहीं कर रहल छी? दुनू तरफ से होय है कहाँ? नहीं, नहीं। अजय बाबू, नहीं, बौआ, की तोरो ई अहाँहे तरफ से की नहीं ताकूत करी। कर तोरो बहिन नहीं, छलै, नहीं, तू गाड़ी की करता। ताकूत नहीं कर रहल छी? आ हैं? देखियो, अहाँ ताकूत करतियै तऽ एते कदम बड़का आगे नहि जेतै। एते बुझि गेलियै? कदम बड़का आगे नहीं जेतै, मगर एकरा सोचैके चाही ने। ई तऽ शादी भेलाके बाद आदमी पर जिम्मेदारी पड़ि जाइ छै, परिवार वाला लोक बनि जाइ छै, ओकरा तऽ सोचैके चाही ने। ई बेहुदा एतगो भऽ गेलै हन, शादी बियाह कऽ लेलकै हन, समझ होइके चाही ने। आ ई ना समझ, ई तऽ अभी शादियो बियाह नहि भेलै हन, ना समझ छै, तब एकरा साथ एहन ई घटिया काम करलकै। उ समझदार छै ने। अरे उ बता भऽ गेलै तऽ अहाँके बहिन बता नहीं नहीं नहीं, बता भऽ गेलै आँय। कहियो आइ बता पना निकालि देबै हम, ठीक छै ने? ओहिके तऽ हम निर्णय काल्हि लेबै। हाँ तऽ निर्णय निकालियो, अच्छा, नहीं तऽ एतना बता गुस्सा पना नहि निकालि करू, देबै हम। फैसला होइ छै, सोचै छै सरपंच बाबू, समाज सब सोचै छै। हाँ हाँ सब निर्णय भऽ अखनी जेतै, कहीं एते ना गुस्सा समाज नहि करू। बाबू के कोनो रास्ता निकालती समाज मना बाबू। कहै छलै तऽ काले छी, हाँ, काले बात तऽ करै छै टटीबा। आ कते दू बड़का साल से हमरा देख नहि चाहै छल, आ कहिया से एकरा साथे रहै छल, लड़की। कहिया साथे नहीं से। है तुम बाजो तो कितना दिन से ये काम चल रहा है, ये बात सब कितना दिन से चल आइ रहा है? कते जल्दी दिन चलै छौ गे? बताओ जल्दी। कितना कते दिन से? साल भर से ठीके कहै छै। देखियौ। साल भर से मर्दाबा ने हमरा एकोटा रुपैया कौड़ी दैया ने, नीक से हमरा बात करैया ने कुछो। हाँ। आ जनी समय तनी से हमरा गाड़ी बात दैत रहे, हम कहै छी कि मर्दा के मन भेल हम नहीं गेलैया। चलै छै ये आप फैसला हाँ कहू ना अहाँ सब भी। सरपंच बाबू, कहीं ना कहीं बचा लेती, हमर जिंदगी बर्बाद भऽ जेतै एकर हमरा घरवाला से बियाह कऽ लेलकै तऽ। सरपंच बाबू, एतबे नहि, दू दू गो बच्चा यऽ हमरा, सबके भविष्य बर्बाद भऽ जेतै। कोनो उपाय हमरा लगै। तऽ समझे में नहीं आबै है ई केहन कुकरुम कहिए लेलकै, हमरा तऽ कुछ समझ में आबै है। ठीक है, तैयो देखै छी। सरपंच बाबू, फैसला एक तरफा नहि होइके चाही, इधरो ध्यान दऽ के हो जेतै, सही सहिए हेतै फैसला। सही डिसीजन निकालियौ, ई नहि जे एक तरफा फैसला कऽ के निकलि जइयौ। जे बात ये कोन एहन केस आबि गेल, पहिला बार आयल है एहन केस। आब सोचियौ जे जे मर्दाबा के एगो बियाह भेले है, उ मर्दाबा के कांच कुमार लड़की से ओना करदानी करे के चाही। हाँ देखो तो केहन किरदानी केलकै। अहाँ सबके तऽ दिमागे नहि काज करे, हमरा तऽ अपने नहि काज कर रहल है। आब आब यार सोचे दिया, सोचे दिया शांति दिमाग से। की करिए नहीं करिए नहीं करिए। सोचियौ ने जल्दी सरपंच बाबू, की सोचि रहल छियै 10 मिनट से? मौसो भाई, एकरा दुनू के बियाहो जे करा दिए, लेकिन अब बेचारी के मुंह देख के हमरा दया आवे है बड। हे भगवान। एकरा बियाह करा देबै तऽ ओकर जिंदगी बर्बाद भऽ ओकर जेतै। घर उजड़ जेतै। आ ओकरा बियाह करा देबै तऽ एकर जिंदगी बर्बाद भऽ जेतै। इएह ने। की बुझलियै? दुनू तऽ तेहने भऽ गेल। उ तऽ कनि बियाहलो है, अही तऽ ई बेचारी तऽ और काँच कुमार है। आ एहन अकर केस केना जिंदगी एहन बर्बाद केस करी? पहिला बेर एलै हन जे हमरा सबके किछु समझे नहि आबै छै। उलझल है केस। पहिला बेर एहन केस देखलियै हन। कनिया देखियौ, फैसला हम उचित सुनायब, ओहिमे अहाँ सब राजी छियै तऽ ठीक छै, हम सुनबै छी। कहथिन ने सरपंच बाबू। आ नहि राजी हेबै तऽ अहाँके जिंदगी बर्बाद भऽ जेतै। हाँ, नहि। अगर ओहि पर नहि राजी हेबै तऽ अहाँके जिंदगी बर्बाद भऽ नहि, जायत। हमर जिंदगी हिनकर झोली में यऽ, चाहथिन तऽ बचा देथिन आ नहि तऽ बर्बाद कऽ देथिन। आब एके गो शर्त पर बचत अहाँके जिंदगी। अहाँके दियोर है के ना? दियोर, दियोर के विवाह करा दियो एहि लड़की से। ई नहि भऽ सकै, ई नहि भऽ सकै। किया नहि हेतै? किया नहि हेतै? कैमरा किया नहि हेतै यौ? ओ तऽ बहुत कैमरा के। बैठो। आखिर देखियौ, गलत तऽ अहाँके भाय केलक हन ने? आँय? कुकरम तऽ अहींके भए कुकरम गेल। के भाय, कुकरम तऽ भाय अहाँके करले भाय गलती केलक। तऽ ओकर सजाय हम भोगिए। नहि, सजा नहि दै छियौ, गलती लड़की केलकै के तऽ जिंदगी वएह बचा महसूस लियौ। करऽ हाँ, पड़त ने। जिंदगी सजा नहि ओकर दै छियौ, बदलि गेल। लड़की के जिंदगी अहाँ बचा लियौ। देखियौ भला इएह मे छै, दुनू घर आबाद भऽ जेतै। हँ, अहाँके भाई के साथ अहाँके भौजाइ भऽ जेतै, ओकरो जिंदगी आबाद भऽ जेतै। सुन ने बौआ, ओकरो जिंदगी आबाद मान जाओ ना भऽ जेतै। बात के। दुनू के जिंदगी आबाद। केना होतै भौजी बताउ ने। बौआ, आखिर हमरो जिंदगी है नहीं, सोचियौ, दूगो बच्चा लऽ कऽ सोचियौ हम कतऽ बौआ, जेबै? सोचियौ। बौआ देखियौ, अहाँके सोचियौ सोचियौ। अहाँके कोनो थोड़बे बियाह दान भेल है? आइ अखन नहि ने भेल है। अहाँ तऽ अखन काँच कुमार छियै, अहाँ तऽ कऽ सकै छियै ने। अहाँके भाई के अगर करा दिए। हमरो शौक अरमान है। अरे शौक अरमान के छोड़ू अहाँ। बौआ, अगर अहाँ जेना चाहै छी हम तेहने बियाह करब, ना लेकिन कह दियौ ने, हाँ कहि दियौ ने बुआ। हमरो दिल में कोई और है। की भेलै सरपंच बाबू, फैसला हेतै की भऽ नहि? बाबू, रहल है। शांत रहू अहाँ। शांत भऽ रह, हम रहल है। शांत इएह छियै। करि रहल छियै। शांत रह, करू। शांत रह। भऽ रहल है, शांत रहू। देखियौ बौआ, अहाँके भाई आब अकरा जे हिनका से करा दिए शादी तऽ अहाँके भौजाइके जिंदगी बर्बाद भऽ जायत, घर उजड़ि जायत। अहाँके नीक लागत? कनको नहि नीक लागत। आ अकरा जे शादी नहि करबै छियै तऽ अहाँके भौजाइके जिंदगी बचि जेतै, जिंदगी बढ़िआँ बनि जेतै। और आ अहाँ से शादी करा देबै तऽ अहाँके जिंदगी बढ़िआँ भऽ जायत। ओहि लड़की आ के ओहि जिंदगी लड़कीके बढ़िआँ से भऽ भऽ जेतै। जेतै बढ़िआँ, घरके घर बसि जेतै लड़कीके। अगर जे ओना छोड़ि दै छियै तऽ कोइ नहि लड़कीके पूछैवला है कन। आइके युगके बात कर रहल छी बौआ, आइके युगके। बौआ, हम अहाँके हाथ जोड़ै छी। आब अहाँ से अहाँके फैसला है, करू। नहि बौआ, एगो है छी जे जिंदगी हमर बचा सकै छी। एहन बात नहि कहू, ठीक छै, अहाँ कहै छी तऽ कऽ लेब। ठीक ठीक छै, कऽ लेबै? हाँ कऽ लेथिन। हे अजय बाबू, अजय बाबू। हम की? सब फैसला सुना दै छी। का कहियौ, की फैसला करलियै अहाँ? हिनकर जे भाई छै छोटका, हाँ। से छै कुमार। हाँ, से तऽ बात सहिए छै। अहूँ के बहिन छै कुमार। हाँ। तऽ करम तऽ ई गलत केलकै। से तऽ बात सहिए कहि रहल छियै। अहाँके बहिन के हिनका भाई से शादी करवा दै छी। करवा दियौ। एहिमे छी ठीक ने फैसला मंजूर? यऽ। अहाँ खुश छियै? हाँ हाँ, ठीक फैसला करलियै, एहि सबमे कोनो दिक्कत नहि छै। अरे खुश छियै तब कथी के देर करै छी? हाँ, शादी करवा दियौ, अभिये करवा दियौ। अभिये? हाँ, बाद तऽ एहिमे कोन चीज के विलम्ब कर रहल बाद छी? वाला बात नहि, बाद में मुकैरो सकैया। तऽ तू नहीं, नहीं, सेनुर अरे बना। मुकरतै की? अभी के अभी करवा दै छियै। अरे 2 रुपया के सेनुरे ने खर्चा हाँ हाँ हेतै। सही बात छै, करवा दियौ अभी। हाँ। देखियौ सर, आब हम देखियौ। देखियौ सेनुरो हम साथे लऽ के चलै छियै, से पता है अहाँके? जा बेर पंचायत में जाइ छै सबमे सिन्दूर लऽ के जाइ छियै। सरपंच जी, अरे की अहाँ कहू कहिया से- मौसो भाई, अरे ई सब नहीं लऽ के जेबै तऽ आजकल तऽ उएह देखै छै पंचायती में, हाँ, से तऽ आजकल तऽ उएह चलि रहल है। ताहि दुआरे हम सोचै छियै टटका टटकी फैसला सुनै है आ टटका टटकी विवाह हम कऽ के। हिनका बजलियै फैसला करै लए, ई फैसला एक तरफा नहि सुनबै छथिन, जे चलू। कानून फैसला होइ छै सएह सिन्दूर करै पकड़ू छथिन। बौआ, एहि फैसला पर हाथ पहिले खोलू। हाँ हम पूरा खुश छी। अजय बाबू हाथ खोलू तऽ दुनू जो आ गया। चल दुनू के हाथ खोलू अहाँ। चल उठ, आबू इधर आबू, बजाइए। लियौ उठियौ। उठाओ, चलू साइड में हूँ, साइड में आओ, साइड में आ लिअ बौआ, अहाँ सेनूर भरू, चलू मांग भरू जल्दी सँ। भऽ गेल, भऽ गेल। जो अले लगे जो, जो यहाँ से। चलो चलो, खूब खुश रह। जाओ बौआ जाओ, घर लऽ जाओ, जाओ अहाँ। जाओ कनिया, अहूँ जाओ। देख लेलियै दर्शक बंधु अहाँ सब, आइ काल्हि में समाज में केहन केहन घटना घटि रहल है। एहन हेबाक चाही? बिल्कुल नहीं, एहन घटना नहीं हेबाक चाही। अगर एहन जे हेतै बात तऽ लोक सब देखा देखी से कतेक आदमी सीख जेतै आ ओहिसँ कतेक घर बर्बाद भऽ जेतै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी से समाजमे अगर एहन बात होइ है तऽ ओहिके रोक करू। साफ सुथरा समाजके जते रखबै ओते बढ़िआँ रहत। अरे रे रे रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ मिथिला कॉमेडी सेंटर, तकरा लाइक कऽ लिअ, सब्सक्राइब कऽ लिअ और बेल आइकन जरूर एकटा दबाएब ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके। बुझलहुँ?